अरे मुर्गा भात खाएंगे, पार्टी आज मनाएंगे, दारू एगो लाएंगे आ चखना साथे खाएंगे। कहिया आँय? दुनियादारी जा भाड़ भाड़ में जा दुनियादारी। आँय, पुतहु सबके होइ छलै कि हम जे खाइ लए नहि देबै तऽ बुढ़वा भुखले रहि जेतै। ये कनिया, ये कनिया, खाइ लए दिअ ने। हे, कतेक चिचियाइ छथि, कतेक चिचियाइ छथि। भूख लागि गेलनि, पेट छनि कि बखारी छै? बाप रे बाप, खाइ खाइ लए तरसि गेल छलहुँ। एकरा सबके होइ छलैए कि हम नहि देबै तऽ बुढ़वा भुखले मरि जेतै। आँय, लेकिन एकरा नहि बुझल छै आकि हमर नाम छै घंटीलाल, घंटीलाल हमर नाम छै। तोँ नहि देबहक हमरा तऽ हम भुखले रहि जेबै। आँय, गेलहुँ यऽ, पेंशनवला पाइ छल। आँय, आ गेलहुँ यऽ, 1 किलो मुर्गा उठा कऽ अनलहुँ असगरमे 1 किलो। ये बुढ़बा बुढ़ौरा अकेले में कथी बड़बड़ाई है? आ खानो पीना में मंगल कई आ तब एकरा अरे कुछ मुर्गा मिल गेलै। भात खाएंगे, पार्टी खूब मनाएंगे। ठीक है, ठीक है। हम बाबूजी, हम मुर्गा लालखिन। हाँ गे माय, गे my. हट हट हट, कह दिलियै हँ, छू नहीं सकला, छू नहीं सकला है। अरे हट सुन, हम बना दै छियन। देखला, देखला कन्या, छू नहीं सकला है। आइ से तोरा सबके हाथ के छुअल हम नहीं खाएगा। अच्छा। नहीं खाएगा। तो अब तो अकेले खेथिन? आजकल नहीं कभी तो तोरा देबा। आ, अपने बनेथिन? अपने नहीं बनेबा। हमरा नहीं देथिन? तोरा किया देबा? मने बुढ़वा बुढ़ौरा कर फुट्टा बदर खसुआ टुनकी वाला, जखन साग सब्जी ला पाय मांगे छलियै या तखन ओ पैसे नहीं, पैसे नहीं, त मुर्गा अनला कत से पाय एलै? हाय हाय, कितनो हम पैसा देता था तो हमको कौन चीज मिलता था खाने के लिए? कौन चीज मिलता था खाने के लिए? नून रोटी देता था, बसिया बना के देता था, आ जब कुछ बोलता था तो गाली पड़ता था। मुर्गा लाया है, हाँ, मुर्गा बनाएगा। हाँ, एगो दारू का पौआ पौआ मंगाएगा। हाँ, अब मुर्गा बनाएगा, भात बनाएगा, दारू के साथ मौज आ हमरा मस्ती। दुनू दियादनी के नहीं देथिन? नहीं देगा, नहीं देगा। नहीं देथिन? नहीं देगा। अपने बना के अपने अपने खैथिन। खाएगा, पाँच सब दिन टन ना खाएगा। पेट झोरी ओए! धोने। अरे अखनो कहै छी लाबौथ, हम सब मिलके बना दै छियै, तीनू ससुर पुतोह खाय मिल के। भागा। भाग कतऽ जाब, भाग कतऽ जाब? हाँ, आइ से ठीके। तो तू सब हमरा लेल कटिस तऽ बाबा हमरा सबके साथे नहीं खैथिन? नहीं। नहीं खैथिन? छुअल देखै छियै छुअल और के नहीं। कते दिन बना के पानि नहीं खैथिन पीबह। आ कते दिन कुछ मुर्गा नहीं खैथिन, करबह। कते दिन मीट खैथिन, देखै छियै हमहूँ। तरी भाइ कहलियै तऽ भक भका कऽ लगलै। मुर्गा पर आयल छल चोट मारै लए, चोट मारै लए, लेकिन हम खा देबै? हरगिज नहि खा देबै, हरगिज नहि खा देबै। हाली हाली बर्तन मीज कऽ धो दै छियै। कहलियै हम अपना बड़की दियादनी के, दीदी, अहाँ अगना घर बहार लिअ आ जब तक हम बर्तन मीज कऽ अबै छी। और अतऽ देखियौ कि बुढ़वा की करे है घर में। कोई नहीं दियादनी, घर में बुढ़ा कथी कैलक? फेर झगड़ा कैलक? झगड़ा की करतै? अन तीमन ला जब पैसा मांगे छलियै, तरकारी तीमन ला, तऽ नहि दै छलै। बुढ़वा के पैसा नहि निकलै छलैया, लेकिन देखलियै एगो मुर्गा आनि के 1 किलो धो धा के लऽ के रखल के चूल्ही लागेलै बनबै ले। गे my, गे my, बुढ़बा के तोर तरकारी आते घर में तैला पैसा नहीं है आय, आ मुर्गा खरीदेला बुढ़बा के पैसा है। सेहा देखियौ ने। बुढ़बा खेलला है ये दीदी। आय देखियौ त, साँझ में दुनू दियादनी कहले छले नहि काल्हि खनी जे बाबूजी हाट है सब्जी मंगा लेथुन, त की कहलकै जे हमरा एको गो रुपैआ। एको गो तैयार में झोली उड़िया जाए, भिखारी बन जाए, आ मुर्गा ले कतौ से पाइ नहीं कतौ से। ये दीदी, सुनू न, लेलकै मुर्गा तऽ की भऽ गेलै? दुनू दियादनी बनायब सुनायब आ ओकर के निकाल के धो लेब जे राति में खायब आ काल्हि भोर में। राति में चोरा के खायब? हाँ, भुजलो में खायब, जलगरहो में खायब। हाँ। गेलियै बनबै ला कि लाबत बाबूजी, हम दू दुनू दियादनी मिल के बना देबै, से तऽ देबे निकल के नहि बालू, केकरो नहि भिड़ा देबै, अपने बनायब, अपने खायब। आ आइ से तोरा सब में नहीं खेब हम। अपने मुर्गा खायब, मीट खायब, अंडा खायब, मछली खायब, सब रंग बिरंग के लाइफ के बना के खायब, से कहै छलैया। आई अपना सब कथी खेबै ये? मुँह तकैत रहियौ आँय। गे my, गे my, हम नहि जानै छली जे बजर खसुआ बुढ़वा एते चलाक है। आँय, अपने रखतै मीट मछली अंडा सब कुछ लाके आ हम सब नून मिरचाइ खेबै? आँय, आ यदि आदमी कहियौ तऽ ई बुढ़वा कते चलाक छै। की करबै से हमरा कहू अहाँ। आँय? हम की कहू, हमरा तऽ एकेटा मनमे होइया कि बुढ़वा मुर्गा लेलकै जरूर, लेकिन एकरा भोग नहि होइ दैके छै। हलम हल कऽ कऽ जे छै से मसाला पीसै छी। हँ, आ तेहन कऽ बनेबै कि पूरा गम गम करतै। एखने मसाला गम गम करै छै, एखने करै छै गम गम। आँय, आ देख पड़ोसिन जै मरे। हँ हँ, एकटा चीज तऽ बिसरि गेलियै। एहिमे जे गरम मसाला देबै तखन तऽ आओर गम गम करतै। हाय रे मुर्गा के टंगरी, आ तोरा खेबो हम कखनी। हाय रे मुर्गा के टंगरी। एकटा करै छी, एकरा एहिठाम राखि दै छियै आ जाइ छी गरम मसाला आनि लै छी। हमलो बाबू है ना, हमला बला भूखबैत रहैया। हाँ, खन कहे फल्ला अंगना छै ई चीज मांगि के आन, खन कहे। हाँ, अखन हमरा कहलकै घंटी काका अंगना छै, कोदारि आन गल। घंटी काका छै हौ, हौ घंटी काका हौ छाक हौ। अरे लो बा, अंगना में तो कोई कतौ नहीं है, ओकर पुतहुओ सब नहीं, केकरा छै कोदारि मांगिए? आय बुझहक, बुझहक की सोच के एलिए। घंटी काका छै, कोदारि मांगि के जेबै, बाबू अपन जैतै खेती तामै लए। अच्छा देखा, छेबे नहि छै घंटी काका। अरे तुरके लो भाई, पियाज छप काटल है, मसाला छप पीछल है, यानी कि अंगने में छलै कनी देर पहिले, अखन कोइ गेलै हन अंगना छै। आँय बुझा, ओकर पुतोहुओ छप नहि तऽ हम ककला कहिए आ कथी बनबै? मुँह कहिए कि तू हँ बिछानि बिछानि एहिमे कथी राखने छी? हेलो तुमके, एहिमे तऽ मुर्गा है, इएह तऽ छलै। हँ, तें तऽ कहियो बिछानि कथी लए महकै है? आँय लहु पाय, हालत तुरी के मुर्गा अखन तक कोइ अंगनोमे नहि छै। एना करै छी, ए मुर्गाके चोरा के लऽ के चलि जाइ छी आ हम मायके कहबै बढ़िआँ छै फ्राइ कऽ के बना। हँ, नीक लगतै, आइ मुर्गे चावल खेबै। हँ, अरे आउ न, आ कहीं बुढ़बा होती तऽ कोना चुप्पो न भेलै। अच्छा नहीं आँच पजरल है ने बुढ़बा है, सिलौटी पर मसाला लागल है, मसाला पीसने छै। आउ तऽ माय गे, दिया दे। हाँ ये प्याजो कटने है, मसाला पीसने है, सब तो रखने है। अरे वो सब छोड़ो ना, प्याज आ मसाला तो वो बुढ़वा सब कहाँ अपना छै? सब मंगा लेब। आ बुढ़वा कहाँ के लेने के लिए, ओकर छोड़ू। तो ये मौका है। हाँ। एतबे मुर्गा छड़ा के राख ले छी की यहाँ तो दुनू आदमी बना के खाओ। खाओ, चल। मुर्गा कहाँ छै? हाँ? मुर्गा। अरे मच्छी वाला लोहिया है ना है। हाँ, लोहिया में कहाँ छै? हाँ ये भी आदमी आब लऽ कऽ चलि एलियै गरम मसाला आ एकटा कश्मीरी मिर्च सेहो ले। हाय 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 हाय, उमर किया गेला? उमर किया हम गेला? किया जेबै उम्हर? हम किया जेबै? कनी गेल छलियै हाँसू देखै ला। हाँसू अचार देखै चिरक ला छलै गेल नहि दिया छला। निया। हाँ, आम ले के एलियै हमसब गाछी से ने, तऽ कहलियै कि अचार चीर कऽ राखि दै छै, मसाला वसाला भरि कऽ धऽ दे आ दालि भात पर अचार खेबै। हे हे, तो दुनू जते चलाक बुझै छहक, तोरा से बेसी चलाक छियै हम। हाँ, ससुर छिया तोहर, तोरा से बेसी बुझै छ। तो सब मुर्गा चोरबी लागै छ। भेटला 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 है नहि नहि, जे कहलिया कि नहि देबा खाइ लए तऽ गेल छला चोरबा करे, देखला के बुढ़बा नहि छै तऽ भात हमरा घुसि सबके गेलै। कोन जरूरत गेलै? मुर्गा खाथिन चाहे मछली खाथिन चाहे आह। अंडा खाथिन चाहे कोनो चीज खाथिन। तऽ भेटला। किया हमरा अपन से कोनो भिखारी है नहीं पूर्ति कर हो जुड़े नहीं से। तोहर से तऽ बड मातबर छ, भिखारी थोड़े छ। हमरा सबके कोनो भेटला। मन लगैया लऽ कि ले मांस ला, मछली लऽ ले ला खाउ। मुर्गा है अहिना बनेबा, तो सब अहिना जे छै ने आ बिलाइ जकाँ हुलकी हुलकी टक टक के देखैत रहब। हाँ, नहीं देखैत रहब। खेबन, नहीं खेबन। तनी एगो बात कहू, अपना सब मुर्गा खोजली मिलबे नहीं करे। कोई हाँ, तऽ कहाँ रखने छलै बुढ़बा? से ने हमरा पता, कतऽ चिकन धैली। पता नहीं कतऽ रखने। चल देखे देखे। आब चूल्हा जोड़ै छियै आ आ तखन जे छै एकरा बनेबै। कतऽ गेलै? अरे बहिनी, मुर्गा कतऽ चलि गेलै? एहिठाम तऽ राखि कऽ गेल छलियै, कतऽ गेलै? रतड़ीमे मुर्गा गायब है। आ ये दिया। मुर्गा के सब गायब तऽ नहि कऽ लेलियै। देलकै। हाय हाय हम के हाय, देखा कले मुर्गा हमर हमर मुर्गा चोरे ला। हमरा दऽ दऽ मुर्गा, दऽ दऽ। नीक नहि हेतऽ, नीक नहि हेतऽ। हम एक किया और चोरायब मुर्गा दुर्गा? हमरा कोनो से नहीं हो, कहबै तऽ तुरंत पैसा भेज देत की ये। हाय हम तऽ देखबे नहि केलियै कि नि मुर्गा है कि नि कथी रखल है। हाँ। तऽ कतऽ गेलै हमर मुर्गा? हमरा हम नहि एहिठाम मुर्गा पता। राखि कऽ गेल छलहुँ आ एलहुँ हँ तऽ तोरा सब एहिमे से भगला हँ। कतऽ छै मुर्गा? देखऽ कनिया, मुर्गा दऽ दऽ, नहि तऽ ओहिके कारण हम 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 किछु कऽ देबऽ तऽ घरमे। जाथिन, जे मन है से करथिन ग। हम दुनू दियादनी ले ले रहबै तब ने हमरा सबके नहि कुछ लेने होतै। छियै हम। हां। तो सब मुर्गा नहीं लेला। नहीं लेने छी, लेलियै। एखनो झूठ बाज, एखनो झूठ बाजबा। नहीं लेने छी त कथी कहियै, हम लेने छियै। बाबूजी बताब गेलखिन। हाँ, हम सब गेलियै किचन में की यदि आदमी फांसुल फांसुल खोजलियै। लबैया, हाँ। हाँ, ओहि के अलावा हमरा सबके आँखि बैठ जा कुछो देखली होबै। हम नहीं देखलियै किन के। नहीं देखलियै कुछो नहीं। ले दे पीस है कि कोन है हमरा। हमरा एखनो विश्वास नहीं होइया। लेकिन बाबूजी क्रिया खा के कहै छी हम सब नहीं देखलियन। जानथिन बाबा बैजनाथ। जानथिन। हाँ, जानथिन। जानथिन बाबा बैजनाथ। जानथिन। हमरा एखनो विश्वास नहीं, तू सब शपथो खा लेलह तऽ जाइ छियै। हाँ, आ चिराकी चाउर जे छै पढ़वा के अनबा तोरा दुनू के नाम से आ नेने हेबाक ताही अंगना में खून बोकरि। हाँ, जा तू। हाँ। बोकरि बोकरि लेने के होबै तब मारबा। ना। हाँ, राम नाम सत्य भऽ जेता। आ राम नहीं नाम ले सत्य। लेबै तऽ चिरौकी चारी ये खोते ये राम। ए नाम। तोही सब छै ना, तोही सब नहि। भऽ गेलै, दुनू टा, दुनू टा खून बोकरि के मारबा। बाप रे बाप। ई बुढ़वा चिराकी चाउर पर गेलै यो। अरे चिराकी चाउर पर गेलै से तऽ हम जानै छी, मगर चिकन के लिए गेलै दियादनी? ये इहो बात तऽ हमरा नहीं समझ में अबैया। ओहि बुढ़वा के धोइत देखलियै, ओतऽ रखैत देखलियै। आँखि से अहाँ देखलियै ने? अपन आँखि से देखलियै हम। लेत पीस सब छलै। हाँ। अरे हाँ, बड़ चिक्कन से बुढ़वा धोलकै आ ओतऽ रखलकै। आँय, आ वापस अबै छी तऽ छैहे नहि। नहि बुढ़वा बनेलकै, नहि अपना सब लेलियै, तऽ आखिर मुर्गा गेलै तऽ गेलै कहाँ ये? छोड़बै नहि हमर मुर्गा। जे चोरेलक हँ तकरा छोड़बै नहि, हम छोड़बै नहि। आ झुनालाल भैया, झुनालाल भैया, चाहो। की भेलो घंटिया, की भेलो? बाहर बाहर। की बात छौ? किया कानै छै? की बात छौ? और जुलुम भऽ गेला। जुलुम? जुलुम भऽ गेला, शौख सेहनता पर आगि पड़ि गेला, शौख सेहनता पर। कथी शौक सेहनता पर आगि पड़ि गेलै? हौ, 1 किलो मुर्गा मंगेने छलै। आ मुर्गा धो धा कऽ रखलियै चूल्हा पर आ गेलियै गरम मसाला आनै लए हौ। ओ। आ तऽ घुमि कऽ जे एलियै तऽ देखै छियै मुर्गा गायब छै हौ, मुर्गा गायब। गायब छै? मुर्गा गायब केना भऽ जेतै? आ पता नहि, हमरा शक अइ दुनू पुतहुआ पर। पुतहुआ पर? आ कियाकि जतऽ खाना बनैबतियै ने, ओहिठाम से देखलियै पुतहुके निकलैत। पुतहुआ से खटपट छै की किछु? नहि पूछ, नहि पूछ। सब दिन खटपट होइया, खाय पियै ला नीक जकाँ नहि दै छह तऽ मुर्गा मंगेने छह। पहिले तऽ बड बड़ाई करै छल, हमरा पुतहु बड मानदान करैया, साइड कऽ देलक। आब की कहिया, की कहिया, तकदीर हमर जड़ल अछि, ताहि लऽ कऽ हम मुर्गा मंगेलहुँ आ ओ। आ कहलहुँ कि बनेबै आ दुनू पुतहुके जरा जरा कऽ, देखा देखा कऽ, बना बना कऽ खेबै। नहि तऽ जुलुम भऽ गेलै हौ, जुलुम अच्छा, भऽ की गेलै। कहब? आ कनि भौजीके कहक ने। कहाँ गेलू? कनिया मनाओ। जय भौजी। गाय, जुलुम भऽ गेलौ गे गाय, भौजी, जुलुम भऽ गेलौ गे, जुलुम भऽ गेलौ। की भेलो? जुलुम भऽ गेलो? आगि लग गेलो घर में? आगि नहि लगलो, लेकिन आगिओ से बेसी धधक मारि रहल छौ, धधक मारि रहल छौ। भागि गेलै से? हँ, कनि, हँ, कनि जे छै एकरा अथी चिरौकी चाउर जे छै ने, पढ़ि कऽ कनि दे, पढ़ि कऽ कनि दे। हँ, ताकि ओ दुनू हमर पुतोहु जे खेतै ने, खून बोकरि कऽ मरि जेतै। हँ, मुर्गा आनने छलियौ। हँ, मुर्गा धो धा कऽ रखलियौ आ गेलियौ मसाला आनै लए आ एलियौ तऽ मुर्गा गायब छौ आ कोइ नहि लेलको है, दुनू पुतोहु लेलको है, गाल नहि लगऽ दै छौ। हँ। देखी बौआ रे। तऽ हम जे हियाँ पर पढ़बो चिराकी के चाउर से हियाँ नहि पढ़ै छियै। जेकरा ओतऽ घटना होइ छै, ओकरा ओतऽ जाकऽ पढ़बै। जा, हम तऽ लऽ कऽ आयल छलियौ एहिठाम, एहिठाम लऽ कऽ आयल छलियौ हँ। नहि, एहिठाम पढ़ि दे ने, एहिठाम पढ़ि दे आ जाले जइए ताले ओ सब मरि जाए। हम अपना हियाँ पर नहि, तोरा घर पर बौआ देबर पो अथी कऽ कऽ चिराकी चाउर कऽ पढ़ि कऽ देबो। तऽ इहो रिक्स नहि लेबो। हम कहि दै छियौ एखन, अगर जे खून बकोर के मरि गेलो तऽ ओकर रिक्स हमर नहि छै। मरि जेतै, मरि जेतै। चोरी करतै तऽ खून बोकरि कऽ मरि जेतै, मरि जेतै। दुनूसँ छुटकारा हमरा भेट जेतै ने गाय? तऽ चल भेट घर पर। जेतै चल ने। बौआ, घर पर चल, चल, तोरा घरे पर पढ़ि के देबो। नहि ने चलियौ? हँ, लऽ कऽ चल। चल आ, जा, एते दूर केना जेबै? एना आ उठा लै छियौ। अरे गिरैया नहि रे। नहि, नहि गिराबो गे। ए भैया, जल्दी आई है, हम हाँ, जाइ हाँ, छियौ। ठीक छै, ठीक छै, चलि। अरो तोरी के, पुतहुओ बहिन के चोरा के मुर्गा लऽ गेलै हन है, ओकरा केना नीक हेतै? आ तेहन बुढ़वा केहन छै कसाय से चिराकी चाउर गेलै हन पढ़ा के खिबै लए है, आ किछु भऽ जेतै तब लेनी के देनी भऽ जेतै। गे तंतरिया, गे मंतरिया, गे छुनरिया, जे छै से सब हार सुहार के चलि जा तू आ बता हमरा, बता हमरा, के ई बुढ़वा के मुर्गा चोरा के हाँ, हाँ, हाँ। ओहि ओहि आदमी के जे खून बकरा बकरा के मारि दे, खून बकरा बकरा के मारि दे। हम ई चिराकी के चाउर पढ़ि के दऽ रहल छियै। हम खेने रहबै तब ने मरबै, हम तऽ खेनही नहि छी। आइए दीदी। आँय? आ नहि खैले छी तैयो मरि जेबै? भगवान जाने। हमरा तऽ डर लगै। आ डर लगा, बुढ़बा तऽ ललकै हन। आ पढ़ा के सब दुनू गोटे के खिया त नहीं खेबै त ओहो सब कर के इएह सब लेने है। ए घंटिया। हाँ। अले तू ई चिराकी के चाउर। हाँ। केकरा केकरा पर तोरा सक जाइ छ ओकरा पर तू खिया। अरे ककरा पर शक जेतै काबे केलियौ ना। हमर ई दुनू पुतहु जे छै छुतहरिया। हाँ। एकरा छोड़ि कऽ दोसर नहि कोइ खेनाइ। अच्छा त ले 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 जल्दी ले। ला। जल्दी ले दुनू के खिया। हाँ। दुनू के खिया। आय आय खा तू। कोई बात नहीं, कोई बात नहीं, हम खेबै। खा आही ठाम खून बकरिया सामने में। रे घंटिया। हाँ भौजी। हाँ चिराकी चाउर खियावे से पहले। हाँ। एक बार और तो दुनू पुतोह से पूछ ले ई चावल बुझे छी जे कि अरे गरी है उ खेतौ त विनाश भ जेतौ। विनाश भ जेतै। हाँ विनाश कोई भोगे वाला डीह पर नहीं रहतौ तेहन हाल भ जेतौ। पहले एक बार पूछ ले। नहीं हेतै भोगे वाला नहीं रहतै। मुर्गा नहीं लेकिन ई खाती दुनू ई इएह दुनू खेलकै ये आ इएह चाउर खेतै आ बोकरि के मरि जेतै। कोई बात नहीं, हम खेबै चाउर। हैया है के ना चाउर। हाँ, तऽ खा। हाँ। खा ना। हमहूँ खेबै। हाँ। आब देखी आब हम एहिठाम बैसै छियौ। हाँ। आब भने खून बोकरतै। नहीं है खून। अहाँके अहूँके नहि खून। कहाँ उल्टी हुए है? नहीं हुए है। लेबै मुर्गा तब ना उल्टी होता है। भौजी। हाँ। चिराकी चाउर तऽ मुँहमे दै छै आ चोरेने रहै छै तऽ खून बोकरि कऽ मरि जाइ छै। ई सब कहाँ तऽ खाइए रहल छै कहाँ रे घंटिया तोरा शक छलो लेकिन ई सब नहीं खेने छौ तै तोरा कुछ नहीं भेलो। हाँ मुर्गा नहीं चोरेने छौ। चोरेल को होइया। आ त कुछ कहाँ कुछ भेलो। नीक से मंत्र पढ़ने हाँ, छलियै। नीके से हम पढ़ने छियै कुछ नहीं भेलो। देख। ए मोगिया। हाँ। ओ तो बेटा बेटा खून पकड़ के मरि रहल छौ। ककरा पर मंत्र चलबै छी? मंत्र? हाँ। गमाय गमाय एकर बेटा खून बोकर के मरे छै। आ ये तेकर बेटा कला खून बोकर के मरे छै देख। चल ना मुँह की तकै छै। हाय हाय। मंत्र ककरा पर चलबै छली तू? हाय। हे भगवान। आ बेटा क्या खून बोकर के मरि रहल छौ? बेटा खून पकड़ के मर रहल छै। हाँ। चल के देखियो ना पहले। पहले चल पहले चल पहले चल देखे ले चल पहले चल देखे चल ले। चल ना चल। चलो दियादनी चलो ना। चल ना मोगिया देखी ने। देखी देखी बाप रे ये बाप। माय ये माय ये खून बकर। मुर्गा याद आनल के हो। कठरा है ये दियादनी। बाबूजी ई मुर्गा ई आनल के चोरा। अरे ई त हिनकर मुर्गा छन ना। ओ लोहिया अथी कटौती उएह छै मुर्गा उएह छै। ई केना चोरेलकै? अच्छा सुन। ओ ना हो हम सब बात बुझ गेलियै। ये काकी हिनकर बेटा मुर्गा चुरा के आनने छलन। हाँ चिराकी चाउर हमरा सबके पढ़ के खियलखिन मंत्र जे मारलखिन। हाँ। वएह से खून बकरै छौ। देखिए बाजार खसवा के। अरे बाजार खसवा चट्टी बटुल के धरौ ना। मर जो मर जो। हमरा सबके कहै छै चोरनी चोरनी कहियो ना दियो चारि गो आये थूक। बुढ़बा बुढ़ा मर की धरौ ना। पहिले पहिले चूना लाल के ठीक कर। ई मुर्गा तू लेली चोरा का? बाबू ने कह के घंटी के अंगना से कोदानी ने तो हम गले कोदा जाने ला। हाँ। निकालिए मुर्गा चावल। अच्छा। हम चोरा के लोग आए के गेले। दैया के दैया चोरा के लई यहाँ के हमरा के फंसा रे देलक। टुनकी धरन तोरा खाय के छै ना त तू हमरा कहि दे ना हम तोरा खरीद के से आनि कहियौ। तू चोरबे ला किया गेली? आ ये बुढ़बा बुढ़ौरा के ना देख। एकरा ने लाज भान गोराइन होय छै। एकरा नै यहाँ मुर्गा लऽ के जीथिन और यहाँ मुर्गा लऽ के मरथिन खैथिन जे त पस्ता न छर 22 के बीमारी धऽ लेतौ। चलिए, आ पहिले- हम सब आइ के बाद कहियो बना के कुछो नहीं देबै। हां कोन चलू इधर। नहीं आब तो तोही सब बनेबा। हम सब खा के फेंक देबै फेंक देबै नहीं बनेबै नहीं खेबै। हां हे छै ना संतान हम जे दोसर पर पत्थर फेंकै है तकरा पर एनाहिते ईंट झरै है। हम कहिया कहिना ईंट झरै है। हमर बेटा चोरा के लए करू ना ठीक मुँह की ताकै। हम घरे जाने छलिए। जाथिन मुर्गा लऽ के जाथिन। जइयै। हां जाथिन यहाँ से। ठीक छै जाइ छी। हां। आ की देखै छी अहाँ सब दर्शक बंधु एखनो अपना सबके गाममे एहन एहन घटना होइ छै। चोरी चकारीके घटना होइ छै। ककरो सामान कोइ चोरा लेलक आ चोरा लै छै तऽ किछु आदमी तऽ चलि गेल पुलिसमे हँ कम्प्लेंट दर्ज करबै लए आ किछु आदमी की करै छै हँ आ कि तंत्र मंत्र जे होइ छै जे अपना सब मानै छियै ताहिके प्रयासमे चलि जाइ छै। आ ओहिमे सबसँ सटीक जे लोक मानै छै चिरौकी चाउर। हँ तऽ चिरौकी चाउर पढ़ि कऽ जकरा दै छै हँ तऽ ओकरा असर करै छै आ ओ कबूलि लै छै जे हम नेने छी। हँ लेकिन की जानै छलियै यऽ आँय आ कि जे चिरौकी चाउर पढ़ि कऽ देतै तकरे बेटा चोर निकलतै। आँय आ भेलै ने। वएह चोरेने छलैए हमर मुर्गा आ ओ चाउरके असर ओकरा भऽ गेलै आ भऽ गेलै तऽ खून बोकरऽ लगलै। ताहि लऽ कऽ कहलहुँ हँ जे गलती ओ केलक हँ से गलती अहाँ सब कखनो नहि करब।